जे ज्यादा तू नहीं बात बुझला अब कि तू नहीं बुझला बाजबी? नहीं छाड़तो बुझला कि नहीं हमरा अंगना में घुस के गए त बजले ना त एक चप्पल नीचा गिरा देबो बुझली गेला बारी गेला बारी अच्छा। गेला बारी गेला बारी गेले ले न देले जनई दल सागरी ले ले न देले जनई दल सागरी ला बारी गेला बारी ला बारी गेला बारी लाबरा रे लाबरा लाबरा रे लाबरा प्यार दोसरा से हमारा से झगड़ा प्यार दोसरा से हमारा से झगड़ा अ लाबरा रे लाबरा लाबरा रे लाबरा ला बारी गेला बारी लाबरा रे लाबरा ला बारी गेला बारी ए टट्टीवा तू हमरा कभी ही ए तो हम कबर किया गे रे रे हमरा सन कोई होतै देखै छी केहन छियै हाँ। अरे तोरा रे तोरा दूर दूर न जाइ छी केहन भऽ गेलै छा धोल धाला मछली के दाल रे छाड़ा आय देखली हमरा कोनो छाड़ से बतियात आ तोरा तोरा काल्हे देखलियो पढ़े जे गेलियो कालखाना देखली छोड़ से मितिया लंग सटिया सटिया कर सटिया सटिया कर अच्छा मुँह ना करो भाग से पसंद नहीं करो छथिन थोथना उस ये के तोरा मगात फई भ गेल हन मितिया के जे पता हो के? आय जो मामा के बेटी भेल है मितिया हां चुप मामा के बेटी सब मामा के बेटी भ जाइ छौ कहाँ दे अरे अच्छा ठीक हौ ओ मितिया छोड़ त मामा के बेटी हौ आ काल नितुआ छोड़ से कैला आइली गाछी दने गाछे गाछे नितिया से कथी नितिया छोड़ के कैला गाछी गाछी दने रोड छोड़ के घर जाय के रास्ता छोड़ के रे दोसरा के सिखाय तू दूर न के जाइ तोरा छी पता हो नितिया के भेलै के नितिया साथे तू गाछी दने काल कैला आइली बजा बात ये ऊ त हमर पीसा के बेटी भेलै ना बता ना बता ना तू हमर बहिने ना भेलै रे सब तोरा सभे भऽ जाइ छै चुप ओहि दिना एगो छड़ा जाइत रहै एगो छड़ जाइत रहै सीटी मारि कऽ ओ छोड़ी रुकि गेलै पहले नंबर देबे लगल हाँ गाछी आ तू छक अथी सतवर्ती छै नहीं गे तब सतवर्ती रे छै तब कथी रे रे हमरा तऽ कोई कहत रे कहत रे दूर दूर ये ई जे कुर्ता पहिन कोन केल के पता हो तोरा आय के माय के माय रे टट्टी बसरा दुआ रे हमर मामा के बेटा के मुड़न छलै तऽ हमर बाबू खरीद के ला देलकै एहने वाला उजरका अथी टॉप दोसरा के सिखैयन दोसरा के ये जे नहीं जानता से अरे हाँ रे ठीके कहै छी हाँ। जे जेहन रहै छै दोसरा के खराब कहबे करै छै आब हमरा याद अलो भुखनी छड़की अंगना में गेलियो काल्हि खनमा काल्हि नहि बहुत 4-5 दिन होइ छौ तऽ भुखनी के भाई के देखलियो ई कपड़ा पहिन कथी भुखनी छड़की कहलको तोरा दऽ देलको जब ई कपड़ा आइ बच्चा वाला कपड़ा पहिन के शौक पूरा करै छै रे टट्टी बा अरे बाप तऽ कुछो देलको नहि पहिनेला आइ ओहि छोरी से काल्हि ओहि छोरी से काल्हि ओहि छोरी से ठेक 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 भाइयों के छोड़न छाड़न त मांगल चांगल आय। कपड़ा लत्ता पहन पहन के पहन तब पहन उ धिया पुता नहीं पेरे है त क्या पेरतै आय त कहि त उ छोरी त के होतो के? उ छोरी त के होतो अरे एक ने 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 की कहलकै नितिया भेलै हमर जे अरे मामी के भुखनी छोरी जतरा ई कपड़ा देलको तेकरा द पूछै छियो बोल आ ओकरो द कहे कि हम मौसी के बेटी कह दे ना उ त हमरा की कहलकै अथी के ई फुफुआ अथी नहि होतै फुआ सास के बेटी हाँ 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 उएह भेलै चल ए कते कला छकल फुफुआ सास तोरा बियाह भेल अच्छा ठीक बा एजा तऽ गड़बड़ा गेलै यौ। कले सच सामने आइए जाइ छै फुफुआ सास के बेटी तऽ भुखनी भऽ गेल ये उ तऽ मतलब गलती से कहा अरे गेल हम ओ हमरा माय के होतै फुफुआ सास बुझलही रे। ओकर बेटी छलै उ अरे चुप ना झूठ के कते छिपे भी झूठ नहीं छिपे वाला रहे छै आप पता चलो कि तू कते फ्रॉड लड़का छै ही के तू छे फ्रॉड। ए तू छे फ्रॉड के तू जा तू फरो छे फ्रॉड। के तू जा फरो रे ओइ दिना फेकनी छोड़ के तू गोलगप्पा खिबैत रही रे तू ही दुनू रही रे आँख से देखलियो आँख से कथी हमर बहिन पा कहबो कहलको कि देखी गे तोहर बॉयफ्रेंड हम दूर बड़न छट्टा के बॉयफ्रेंड बनबै तो तू हमरा से नहीं बात कर तोरा से हम नहीं बात करब जो हो गया हम तो से नहीं बात करब हां त कलाइले हमरा ना कट्टी हम नहीं करब। तू के धार हमरा ना मिले कलाइले हमरा ना आँय? कलाइले किया धोखेबाज के माथा गे किया धोखेबाज केला आय जब तो प्यार नहीं करे तो तू किया कहला आय रे प्यार कोई खेल मजाक नहीं होई छै आ तोरा सन सन इंसान प्यार के लायक नहीं होई छै 75 गो छोड़ी के मुंह देखे वाला 75 गो छोड़ी के तू देखबै छ 75 गो छोड़ा के मुंह कान हां रे हमरा त कोई कहतौ देखली कहियो आ तोरा त कते 5 गो 6 गो छोड़ी द गिना देलियो हाँ अभी याद होता तू त जे गेली जीजा के गांव त 13 दिन पर एली हन 13 दिन पर रे छाड़ा त आँय? जीजा के गांव में गेले त हमर बहन के धिया पुता भेलै तब छठियार उठियार होतै तब नहीं अबै त तैला रहि गेलियै हाँ। गेलियै त कथी मतलब त जीजा तोरा छोड़ने होतौ आय रे छाड़ा टटीवा तू हमरा जीजा लगा के कर दे मुंह के फोड़ किया आनि देबो हमरा तू बात के मजाक उड़ा दिए तोरा बात के हम ना उड़ेबौ रे आय गे टटीवा रे कोन फुटा टटीवा तू त भौजाई खिलाबे गेले चौठारी में त तू नहीं एले जा 10 दिन पर एले से से टटीवा कोन फुटा बोल ना ए तू पागल छी रे तू पागल छी आय हमर जीजा तऽ बाहर रहै छै, मुंबई रहै छै, आ तू जब भौजाई के चौठारी के दिन लाबे गेले तऽ तू तू केला रहि हमरा गेली? भौजाई के, भौजाई के छठिया रहे तै में गेल रहियै। बुझलियै कि ना छठियार में बुझलियै? लाबे गेल रही, आ हे भर गांव में सोरा के ढोरवा चल गेले, भौजाई के खिलावे सुनिए रहि गेले। ये तू एक हमरा नंबर के तऽ लबड़ी कहाँ छा, एक नंबर के लबड़ी। एक नंबर के लबरा छै, लबरा। लबड़ी छा। छट्टा तू एक नंबर के लबरा छै, लबरा छै। टाटी वाली कहीं के। छेटा के कोर फुट्टा कोरे फुट जतो हमरा से झगड़ा करे। तोरा कोरी फुट- घरे तो होई तोरा जान बजर देखी ना, खसतौ। सुतले के सुतले रह जेबे तू, कहियो नहीं आँखी खुलतो, नींद खुलतो तोरा चट्टी बा कहाँ की। I love हमरा you के ना- कह का बात के घुमा देला। रे आई लड़का जे है पीछे पड़ गेलै, तकरा जे है पीछे रास्ता में छोड़ देलही। रे एहने लड़का से हम प्यार करबै जकरा झगड़ा करे छै खाली, आर कुछो नहीं, कोई गुने नहीं है, खाली लड़ाई करे छै। ये किस्मत खराब हो त किस्मत, बुझली कि ना बुझली? रे तोरा दा कोई छाड़ा आ कोई जे तोरा से आदमी प्यार मोहब्बत करता, किस्मत अगर खराब होता है। हाँ रे ठीके कहै छी, हमरा से प्यार करे वाला के किस्मते खराब होतै, कहला कि तोरा सन लड़का के तो हम लाइक he नहीं कर चाहे। हम जकरा से प्यार कर लेलिए, बुझी कि बुझे दिल के रानिए बन कर। अरे रानी बन कर राजा रानी बना कर रखबी तब ना रहता रे कोई फुट्टा आय कोई हमरा छोड़ा जे है- कहै छै, सब छोड़ा कहै छै कि फालतू है फालतू। हम छे आँय? फालतू? तब? जे फालतू तू छा। अरे तू फालतू छा तोर बाप हो, रे फालतू तोहर खानदान खानदान हो। तोहर फालतू तोहर तोहर खानदान बाप दादा नाना रे काका सब देखबी। फालतू। देखबी। अरे छोड़ा ना टटीवा तू, देखबी। हमरा अंगना में घुस के मारबी त तोरा ना मारबो। की बुझा, की बुझा छै तोरा? या ना टटीवा कर फुटल रे, रे कर फुटल लखवा धरा दू कर फुटल। लखमा धर तो तोरा बाप के। हां बाबू। कथी के हल्ला करै छ? की भेलो रे? ओ कक्का तू छा? हाँ हाँ हाँ, निके रह। वएह कहलियै जे भूगोल वाला विषय में जे है काल्हि कोन बात पढ़लकौ रहे। हाँ। सएह पूछे आयल छलियै। आहा, पढ़ै है कि नहीं हमर बेटी स्कूल में? हाँ हाँ, पढ़बै है। हाँ ठीक। जीजा लंग से 13 दिन पढ़ेले हन तऽ ओ पढ़ाइए ने भेलै। आहा। जो ना कहे चले ना पढ़े। की बाई? खा जब तोरा। पुछियौ ना, पुछियौ ना अहाँ बचिया से। ओ तऽ हम बुझै छियै। 13 दिन के हाजिरी कॉलेज में नहीं बनलै हन। ओ केकर? हाजिरी नहीं बनलै। केकर छल केकर? किरानी साहब कहलकै हमरा कि बुधनी कुमारी जो है 13 दिन से गायब है। नहीं हो बाबू जी। आइरो तू अंगना में की कर छ? तऽ जो ना, तऽ जो। आय? जो रे जो, भऽ गेलौ ने काम? कहाँ भेलै? भूगोल के विषय पूछि लेली तऽ जो ना। कोन चौथाई नंबर, मतलब कोन विषय हो गया, कते नंबर? जो ना तू कल हमरा से पूछे, हम जाब काल, हम अपने पढ़े जाब काल अरे ठीक है, खा जब तोरा। हाँ तब तोरा हम पता अरे लगेबै। बौआ। हम पता लगो, चल ना ओनिया। की भेलौ? मास्टर जो के ना, कहते जो। थुरबो बढ़िया से, चल। जो रे जो, देख दाइ। हां बाबू। ई पढ़े वाला लड़का है कौन, ई पढ़े में बड़ तेज है कौन, गांव में सबसे सुंदर लड़का ई है कौन। बौआ कतौ हमरा भेटै है तऽ काका गोर लगै छियै, गोर लगै छियै, जतऽ ततऽ इएह बात कहैत रहै है कन, बुझलह? हां बाबू। अगर कुछ जे मांगियो लाए तऽ फटाक सन दऽ दिअ ओकरा। ठीक है बाबू। कियाकि बहुत सुंदर लड़का है कन बौआ। हमरा कतौ से हटिया सबसे आबैत रहै छी तऽ मोटा लऽ ले है कन माथा पर से, लबा काका हम पहुँचा दै छियै, ई पहुँचा दै है कन। सबसे गांव में बहुत सुंदर लड़का इएह है कन। अरे बाबू हो बाबू, अरे के धक्का रे? हम नहीं गिरलियो। अरे धक्का के मारला हमरा? तू गिरलियो बाबू। बाबू। हम नहीं गिरलियो तोरा बाप के। हम कहाँ गिरलियो हो? ई गिरल कहते जानू। नहीं काका, हम तोरा गिरलियो हन। धक्का तो हमरा कोई मारलकै जरूर, के मारला जल्दी बता। बाबू तू कमजोर भ गेल हुआ, नहीं खाइ छु पेछु ना, ते पर कहीं धक्का लेकर गिर गेल हो तो। ना। खाइ गेल हो, चक्कर पर। हां। ना, हमरा कोई धक्का मारलको, मारलको धक्का हमरा, त्याग गेल। नहीं हो, तोरा चक्कर पर बुझा तोरा देलकै, चक्कर हमरा आबि गेल होता, किया ने बात बुझै छ? तू ठीके कहै छ बौआ, भैंसी लागै छल तऽ 2-4 लीटर के दूधो पी लै छलू, जहिया से भैंसी बिसकलै तहिया से कमजोरी हमरा दह लेलक, एकदम पूरा हाँ। कमजोर भऽ गेलहुँ हम। चक्करे आबि गेल होता। हाँ बौआ। अच्छा जी हाँ। भेलौ काम? कहलियै कि 13 दिन से गायब है स्कूल में से। चुप। अच्छा की करबा, चलि गेल हाँ। छलै कुटमैता, चलि गेल छलै। कुटमैता गेल छलै, तू काल्हि भेज दिह। अच्छा। बुझलक कि नहि? ठीक है ठीक है, कह दिया सर जी का हाजिरी पछलको वाला बना देते। ठीक है। हाँ। बाद में हिसाब किताब को उतरा से हम। हां तोरा से करबो, जो ना। अच्छा। चली ना काल खन शुरुआत हो चल। दाई। ए भेज दिह। हाँ हाँ बौआ जा। बुधनी बुधनी। हां हां बाबू कौन? गरम पानि करा, बाप रे बा। ज्यादा अथी चोट लगल, ज्यादा जोर से। बाप रे। इएह गरे गिरलियो गट्टा से लऽ के ई फोन तक सौंसे चल तऽ दर्द अथी करे रखले छै है। मलहम लगा दै छियो। मुँह मानि के कनि लगा दी है। चल। हाँ। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?